भेलै, कथा भेलै आ तू नहि अयला बाबू, कखन अयबही? अरे मम्मी क्या करूं, लेट हो गया बैंक में, हम हमको छुट्टिए नहीं दे रहा था, बस आ रहा हूँ। ठीक छै, हम रखै छियौ। ठीक है मम्मी, रखो। हे आनंद महाराज, अहाँके हम पूजा पाठ कयलहुँ आ हमरा बेटाके अहाँ नौकरी लगा देलहुँ। अहिना अहाँ जे छै संसारके सब बाल बच्चाके सबके रोजी रोटी देबै, अहिना बनेने रहबै। जय आनंद महाराज, जय आनंद महाराज। जा, हमर बेटा आबै छै तऽ जाइ छै लऽ कऽ खाना पीनाके ओरियाबै लए। मम्मी, मम्मी। हाँ बउआ। कहाँ हो? अइला बेटा रे? हाँ। बाबू हमर। मम्मी, लुंगी लाओ, लुंगी। लुंगी? हाँ हाँ। हैया हैया, लऽ कऽ आबै छी। कहाँ पे हो? जल्दी लाओ। ले बुआ, बदला। आवे में कोई दिक्कतो भेल? नहीं, कोई दिक्कत नहीं। बौआ, कोई दिक्कत नहीं भेल? तोरा पता छ, आइ अनंत पूजा दिन में रहे, लेकिन सबके बाल बच्चा ओतऽ पूजा में बैठले हन आ उ कथा भेलै हन, सब बच्चा सुनलकै हन, प्रसाद खेलकै हन, आनंद बान्हलकै हन आ तू देखो आबैत आबैत एते राति भऽ गेलै। हमरा की करिए मम्मी, नौकरिए तेहन है ना बैंक में, ओहिमे बैस के खाली पैसा गानै छलियै आ लोकके, कस्टमर सबके दै छलियै। आब ओहि ओतऽसँ हम उठिओ के नहि आबि सकै छलियै। हँ, आब ओतऽसँ उठि के आबि सकै छियै तऽ भेलै, उचित बात भेलै। बौआ, ई तऽ छै, लेकिन पूजा पाठमे तऽ छुट्टी लऽ कऽ आबऽ पड़ै छै ने समयसँ। हमरा जानै छी बौआ, एतेक जी घबराइ छल। हम पूजा पर बैठल रहियै आ ध्यान हमरा बेटा तोरे पर लागल रहए जे नहि जानि आइ हमर बच्चा आयत कि नहि आयत, इएह सोचते रहियै, बुझले? कहलियो एहि घर के तोड़ि के आ मकान बनेतू पक्का वाला। मकान बनेबही? हाँ। रे बौआ, एते कले जे छै से तू जल्दी ओगताइ छै। अखन तऽ एक महीना भेबे केल हन नौकरीके, तऽ पैसा जमा कर आ जमा जे भऽ जेतै तब नीक घर बनैह। नहि अखनी मम्मी। केला एते जे छै से उधिया रहल छै? हम विचार दियौ कि से एहि घर के तोड़ि के एहि महीना में जे सैलरी उठतै ओकरा एकदम बढ़िया से मकान बढ़िया ईटा जोड़ा के, पिलर गाड़ि के आ बढ़िया से कोठा बनेतै, बुझलिही? बौआ, तोहर सोच तऽ इएह मुँहे घर बनेबै, इएह मुँहे जेना ई हेकन अपन अखन घर तेनाहिते बनेबै मकान। ओ ईटाके एकदम चकाचक बनेबै आ तब देखतै, तब कहतै कैश चूना लाल के घर केहन हेकन बैंक वाला के। रे बौआ, आइ जे छै से हुनकर आनंद महाराज के पूजा केलियनि। आइ 14 वर्ष से जे छै से हम पूजा करैत आबि रहल छियै श्रद्धा भावसँ, जानै छी? की तू पूजा पाठ में एनी टाइम लागल रहै छै? जखन तखन देखै छियौ तऽ सहले रहै छै। आइ मंगल है, काल्हि एकादशी है, काल्हि बुध है, तऽ परसू बृहस्पति है। सब दिन तऽ तू पूजे पाठ में लागल बौआ, रहै एना छै। नहि बाजू। खाय पिए पर तू ध्यान दही। एना नहि कर बौआ। आनंद महाराज भेलखिन, हुनके दयासँ आइ 14 वर्षसँ हुनका विधि विधानसँ हम पूजा करैत एलियनि, तेँ जे छै से आइ कैशियरमे तोरा बैंकमे नौकरी भेलो बाबू। आओर फेर जे छै से हुनकर दया रहतनि, महिमा रहतनि, तऽ फेर जे छै से झोपड़ी हटि कऽ आओर कोठा अटारी मकान सबटा बनि जेतै। बाबू, एना नहि कहो बौआ। आनंद बनि ले। की तू 2 रुपैआ के धागा हमरा बान्हि रहल छै बेकार ला? ओ ढिला हेतै, ससरि जेतै, फेर तऽ हमरा ऑफिस में बैसल रहब आ ओहि सामने में बीच में ससरि गेलै तऽ बेइज्जतिये ने हैत गाय। हाँ, रे बौआ, एहन बात नहि बाजू। ना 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 ना, एहि सबके हटा के राख हमरा। आइ भरि दिना बहुत विधि विधानसँ आनंद महाराज के पूजा केलियन हन आ वएह हुनकर ई धागा नहि समझी बाबू, ई प्रसाद छै जे कि कोई भी संकट में कोई विपत आबै छै तऽ ओ जे छै से टलि जाइ छै। ई सुरक्षा कवच भेलै बाबू। गए गए, अपना देखी देखी, अपना कर्म से संकट नहीं टले है कने भगवान के ई देख, ई धागा बांधला से संकट टलते हैं? तब तो लोग सब एकदम गट्टा में लपेटने रहते भरि भरि गट्टा के, ओइसे कहते हमरा संकट टलि जायत, टलि जायत। नहि हैं? बाबू। आ झूठे के तू बान्है छै हमरा, हमरा नहि बान्है के रे, आकाश के हटा के। बाबू, तोहर माय छियौ ने, तू हमरो बात के तऽ विश्वास कर। नहि, कहै छियौ ने, नहि गए, हम नहि बान्है वाला छी ओहि सब। एक माय जे छै बौआ बाल बच्चा के लेल सुरक्षा के लेल जे छै से कहि रहल छै लेकिन तू हमर बात नहि मानै छै बाबू हटा के राख ई सब हम देखै छियै तऽ आओर हमरा केना दिन मन करे लगे है सबटा बुझल है ई सब हमरा लग से हटा दे नजर के सामने में नहीं आने सब भऽ गेलै लाला तू बात नहि मानै छै हमर कपड़ा सब कनि ठीक से रख देख से कनि आबै छियो कनि दरवाजा पर से कनि देख के कनि बौआ रे से हमरा चिर घबरा रहल जे तू बान्हि ले आनन्द ई सब हटा हमरा लग से हटा ई सब हमरा नहीं नीक लागे है कन आ तू झूठो के हमरा लग में आनि लै छै ई सब केन चन्नो अमृत पी ले ने बौआ हलियौ ने नहीं हम कुछ करबो तो हटा हटा आ कहलियौ कि खाना के थोड़ कनि व्यवस्था कर अरे बैसल बैसल गैस बनि जाए हमरा ऑफिस में बुझले कनि टहल बुलि लै छियौ अंगने में बुझ आ खाना भऽ जेतौ तऽ हमरा हाक दिहे हम अंगना में ताले टहलै छी इहो घर के तोड़बा दे हत्ता से 10 इंच के दवाल बढ़िया से खींचेबै खींचल अतै काल टट्टी तऽ हटाइए देबै एन्ने से साला रे जै बेर बाढ़ि आबै तै बेर हमरा अङ्गनामे टपि जाइ है पानि एतऽ 18 इंचके दवाल घिचेबै। बौआ के चूड़ा लाल के आवाज छै कतऽ से आवाज आबै छै? बौआ रे आह, रे बेटा रे बौआ रे की भेलो गे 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 तऽ गोट फोटा निकलल जाइ छै रे की भेलो रे बाबू रे बोल रे बौआ मैं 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 सा सा सांप सांप गए गए बाबू रे गए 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 तो सांप काटि लेलकै बाप रे बाप आब हम कोनो प्यार करिए बाबू रे रे बौआ रे बाप रे बाप गे गे रे बाप रे रे बेटा रे बेटा रे बेटा रे सांप काटि लेलकै हे भगवान हे आनंद महाराज ई अहाँ की केलिए 14 साल से अहाँके विधि विधान से अहाँके पूजा करैत एलो आ ई हमरा बच्चा के अहाँ जे छै से एते बड़ा सजाय के लिए केकरा बोलाइए बाबू रे जाइ छी घरबा कक्का लगे हम वएह जानै छथिन सास के साथ बेटा नहि रह हम आबै छियै बोला करे बौआ रे बेटा के अरे कतऽ पर गेल छल अहाँके बचबा हमर बचवा आइ अयबे केले नौकरी पर से हाँ हाँ कहलिए बौआ रे आइ आनंद पूजा छी आनंद बान्हि ले हाँ हमर बेटा आनंदो ने बान्हलकै ने हुनकर प्रसाद खेलकै ने हुनकर जे चना अमृत पीलकै कहलकै ई सब झूठ छौ हम नहि अथी करबै आ तब जाके हमर बाबू ई सब जे छै से घूमे लगेलै घर सब देखै छलै आ ओतै काटि लेलकै साँप यौ कक्का यौ हैया यौ कक्का बाप रे बाप ई तऽ जहरीला सांप कटने है कक्का झाड़ दे के हमरा बेटा यौ नीचा उतारू। हे आनंद चल महाराज नीचा उतारू नहीं तऽ लेट भऽ जायत तब फेर बेटा सम्हरत नहि काका यौ काका हे आनंद महाराज हे आनंद महाराज जल्दी ला हमरा मुंह साका मार ला जल्दी यौ काका यौ काका हैया लिया मूसा के मार हे आनंद महाराज आनंद महाराज हमरा बेटा के रक्षा करू रक्षा करू हमरा बच्चा के हे आनंद महाराज आनंद महाराज हमरा बाबू के रक्षा करू ने हे विषहर तोरो आराधना कऽ रहल छिया सच्चा भक्ति के साथ हमरा देह पर सवार हुआ ताकि एकटा व्यक्ति के हम जान बचा सकिए हे विषहर सहाय हुआ सहाय हुआ हे आनंद भगवान हे आनंद महाराज जे हमर बेटा नौकरी पर से अयलै। आ अपना बच्चाके ई आनन्द कहलियै, बाबू रे, तू बान्हि ले हाथमे। तऽ कहलकै, 2 रुपैआके धागा छियौ, हम नहि बान्हबौ, ई कथी करै छी तू? अरे वाह। कहलियै, बौआ रे, प्रसाद खा ले। तऽ कहलकै, ओ नहि खेलकै? नहि, कहलकै के नहि मानि देबो। कहलियै, बाबू, चन्ना अमृत पी ले। तऽ कहलकै, एकरो हम नहि मानि देबो। देखियौ तऽ। आ तब ओन्ने गेलै तऽ साँप काटि लेलकै यौ। अरे, एहि धागा के कते बड़ा अपमान केलकै से अहाँके पता लागल? हम्म? आनंद महाराज के जे ई अपमान केलकै, एहि धागा के तिरस्कार केलकै, तें ने जे है ओ देखा देलकै लीला। काका यौ, काका के। देखू, यदि अहाँ अपना बचवा के जिंदगी चाहै छी तऽ ई धागा जे हाथ में बान्हू, प्रसाद खुआउ, गंगा जल पियाउ, तखने अगर जिंदगी वापस आ सकै है। अहाँ ठीके कहै छी। हाँ, आ हुनका जे आरोधियौ जे जे गलती भेलै ओ जे माफ कऽ दियौ ना बचबा के। आनंद महाराज बहुत लो। शक्ति छनि हुनका। जय हो आनंद महाराज। हमरा बेटा के अहाँ जे छै से वापस ला दिअ। हे आनंद महाराज, जे गलती अहाँके कैलक वहाँसँ हम माफी मांगि रहल छी। जय आनंद महाराज, जय आनंद प्रसादी महाराज। खुआओ। जय आनंद महाराज। जय हो आनंद महाराज। जे ई गलती केलकै बचवा, ओकरा माफ कऽ दिअ आ एकर जिंदगी वापस कऽ दिअ। जय आनंद महाराज। आइ हमरा एक माँसँ बेटाके अलग कऽ देबै, ओहि माँके की गति हेतै? जी नहि पैतै। आनंद महाराज, अहाँ सब जे जे मांगलहुँ सबटा अहाँ दे देलियै, लेकिन अहाँ सब यही वचन हो मांगि साथ गेल, हो साथ गेल अहाँके बेटा के, हो साथ गेल। बाबू, बाबू, जल पियो। दियौ, दियौ गंगा जल। हे भगवान। हे आनंद महाराज। जय आनंद महाराज, अहाँके लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद जे हमरा बेटा के वापस ले लो बेटा। हम कोन एहन गलती कऽ देलियै से हमरा एते बड़ा सजा मिललै? बौआ। हमरा से कोन एहन गलती भऽ गेलै से एते बड़का सजा देलकै? बहुत बड़ा तू गलती कऽ देली छै। हैं? ई धागा जे कहली जे 2 रुपैआ 4 रुपैआ के कोनो वैल्यू नहीं है, इएह अवहेलना कऽ देली तू। प्रसाद नहि हुनकर खेली आनंद महाराज के, ना ओकर चरणामृत पीली। काका, समझा दियौ। ताहि दुआरे तोरा जे ठेस लगा देलकौ। कक्का, हम तऽ बहुत बड़का गलती कऽ चुकली। हम अनंत महाराज से हम गोर लागै छियै। माफी मांग, माफी माफी मांग। मांग बाबू। जे जे किछु गलती भेलै से माफ करू। जे हेतै से माफ बाबू, कऽ देबै। ठौनिया राख, ठौनिया राख, हुनका माफी मांग लो। हमर माय ठीके कहै छलै काका, से अनंत महाराज में बहुत शक्ति है का, बहुत शक्ति है, तू के बान्हि ले। हम अपमान कऽ देलियै, बहुत बड़का गलती के। बिना शक्ति के बौआ हे की अनंत होइए? महाराज, हैं? जे गलती सलती केलू ओहिके माफ कऽ दे, जाहिके अपमान केलू ओकरा माफ कऽ देब, हमरा बच्चा समझ के माफ कऽ देब अहाँ। जय हो अनंत महाराज। जय हो अनंत महाराज। देख लेलिए श्रोता बंधु, आय कते बड़का बात भऽ गेलै। ई बेचारा ओहि धागा के छोट सन बात समझ कऽ आ ओकरा अवहेलना केलकै, तिरस्कार केलकै, आ ताहि दुआरे देखियौ भगवान केहन जचना में डालि देलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि पूजा पाठ जे है श्रद्धा भक्ति के चीज है, ओकरा नियम निष्ठा से जे है पूजा पाठ करू। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।